यौ सुति रहली की? आ नहीं नहीं, कहाँ सूते हैं अभी, अभी नहीं सूते हैं। चलू ना खाना खा लिया ना। नहीं, खाए के नहीं मन करे, नहीं खा, पेट भरले है, मन नहीं या खाए के। दाल भात तरुआ बनेलिए या, खा लिया ना। ए, ए, खाए के नहीं है, नहीं खाब हम, नहीं खाब। किया रूसल छियै? आइ नहि जाय देली तै ला, आइ गरह छलै या। एहन कोनो बात नहीं भौजी, ए, खाए के नहीं मन भेल ताहि दुआरे। दाइ चलू ना खा लेब अहाँ। नहीं खेब अहाँ। जाउ ना अहाँ खा लेब। नहीं खाब हम, नहीं खाब, हमरा अपने नहीं मन करे खाए के। नहीं खेबै अहाँ सब तऽ दू दू के खाना जे बनेने छै पूरा जियान हो जेतै का। भौजी अखन तो खा लिया, हाँ कखन तो फेर खा लेब, सधि जेतै। ठीक है तऽ अहाँ सब सुतू, हम जाइ छी। तऽ जखन भूख उख लागत ना तऽ हमरा कहब। ठीक छै। ठीक छै। अरे चलि जेतौ ना, खाना खा लेतौ ना। हम नहीं खाब, अहाँ खेबे नहीं केलिए, हम चलि जाउ खाय लए। जाउ ना, हम हमरा नहीं खाइ के। हम नहीं जाब खाय नहीं खाब हम। हमरा ओंघी लागल, नींद आब, हम सुत। नहीं नहीं, हम नहीं खाब। तऽ नहीं खाब तऽ अहाँ सुति रहू, हम सुतै छी। बुझियौ। कनिया। कथी कहै छथुन? पाहुन खेलखिन खाना? नहीं, खाना खाय ला मना करै छथिन। मना करै छथिन? हाँ। से किया? कहै छथिन कि नहीं खायब, हमरा खाय के मन नहीं छै। बुझियौ मन भरल होतै तें दुआरे नहि खाय से जे इनकार कऽ देलखिन। जाउ आराम करू। ठीक है, आराम जाइ करू। छियै। हिन हमहूँ खाना आराम करै छी। लेथिन? आँय? हिन नहि खैथिन? छोड़ू ने, हमहूँ खेने पीने छी का, बुझलियै? भोज भात के सामान सब तते ने खा लेलियै जे बुझियौ मन अखनी आब गब में है का। जाओ आराम करो, आराम करो। सीताराम। तोरी बहिन, नींदो नहि होइए आइ, नींदो नहि होइए, जेना लागैए बड़ जोर भूख लागि गेल। तखन सरोजनी जी कहलकै पाहुन खा लिअ ने, खा लिअ ने, नहि खेलियै। आब बड़ जोर भूख लागि गेल हमरा, बड़ जोर भूख लागि गेल। आ भूखके मारे नींदो नहि होइए, कछमछ कछमछ तखन से केने छी। मन तो होइया जाके अपने से निकालि ली आ खा ली। आय देखिए डरो होइया, की कहतै से तखन पुछलियै नमहानके तऽ नहि खायब नहि खायब केलहुँ। अखन बर्तन सब हड़बड़ा ससुरजी सॉरी बहिन, केकरा कहिए? अपना बौओके उठेबै तऽ हमर बौओ तेहने बात कहब, कहतै अहाँके तखन कहलक तऽ नहि खेलहुँ, आब कहै छै खायब। अपनेसँ जाइ छी निकालि कऽ खा लेबै। जाबे सुतल है हमर ससुरजी ताबे जाइ छी खा लेबै निकालि कऽ। इएह बाटीमे निकालि दै छी। मारबै जो टोकना माजल है, आय बासन सबटा माजि देने है। खाना नहीं है की? एहिमे इहोमे कुछो नहीं है। बुझल बड़ जोर भूख लागि गेल, आब करू तऽ करू की? तोरी बहिन, भूख लागल यऽ, जब तक किछु खेबै नहि तब तक मने नहि भरतै, मने नहि भरतै। की करू की करू? किछु ने किछु उपाय तऽ करय पड़तै। देखियौ घरमे किछु खाइ पियैवला है? जो उपाय भने खा लैती, कोन दुर्मतिया लागल जे तखन नहि खेलहुँ। आँय, इहोमे नहि किछु है। जो उपाय सब घैला तैला सब ओनाहिते है। ई तऽ खर पता है कोन दुर्मतिया लागल साला के, तखन नहि खेलहुँ, आब जाके छटपटा रहल छी भूख के मारे। एहि पानी में की है? एहिमे की है? की है? अरे बा, चूड़ा। नीक रहतै। इएह चूड़ा खा लै छी, चूड़ा खा लै छी आ तकर बाद एक लोटा पानि पी लेबै भरि इच्छा, तब पेट भरि जेतै, नींदो बढ़िआँ आयत भरि राति। एहिमे उछलै के देखै लए अयतै, के देखै लए अयतै आ के की कहतै हमरा? कोइ देखतै तब ने कहतै पाहुन माछ चूड़ा खाइ छलै। आ कोइ देखबे नहि करतै तऽ के कहै लए आयत से पाहुन माछ चूड़ा खेलकै? अरे तोरी बहिन, पूरा टाइट रहै पूरा, ओ तऽ पेटोमे गड़त भाइ। कोइ बात नहि, पेटमे गड़तै से गड़तै, लेकिन भूख मिटबैके चलते खाइ तऽ पड़बे करत। अरे बहिन, जो बा पेट में गड़े लगले चूड़ा। तोरी बहिन, की करियो भाई? बाप रे, केकरा कहिए? ससुर जी केना कहिए? हमरा मैदान नहि गेल, झाड़ा लागि गेल, केना कहिए? की कहतै? पाहुन कुछ खेलकै पिलकै है नहि आ झाड़ा केना लागि गेलै? लाज पछ केना कहिए? बाप रे, कतऽ हागू, कतऽ हागू? राति बिराति कहाँ जाओ, कहाँ जाओ, केम्हर जाओ? तोरी बहिनी, बड़ जोर लागि गेल, बड़ जोर लागि गेल। बाप रे, बर्दाश्त नहि होइया। केने जाओ, केने जाओ? कोनो ने कोनो जोगाड़ करे पड़तै। एना करै छी, ई ई इएह टोकना लऽ जाइ छी, इएह टोकनामे हाकि देबै आ तकर बाद जाके फेंक देबै राताराती, ठीक रहतै। लेकिन बाहरमे नहि, बाहरमे नहि, घरेमे। या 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 या। बाप रे बाप, कोन दुर्मतिया लागल जे उ चूड़ा फाँकलहुँ? आँय, बाप रे बाप, बाप रे, गरिया रहल या? बाप रे बाप रे बा, जेना लागै छल प्राण छुटि जायत। आँय, बाप रे बा, आब जाके हल्लुक भेल। हँ हँ तोरी बहिनी, बुझक तऽ कते हगा गेलै, कते हगा गेलै। आँय, एना जे छोड़ि देबै भोर तक तऽ लोकसब जानि जेतै आ कहतै के फिरलक, के फिरलक? आ कहीं पता चलि गेलै हमरा बारेमे तऽ कहतै नमहरमा झाड़ा फिरे है टोकनिएमे। आँय, एहिसँ बढ़िआँ राताराती एकरा टपा दै छियै, फेक दै छियै। ला, झाँपैवला के नहि गेलै, झाँपैवला के नहि गेलै? आँय, इएह कपड़ा, इएह कपड़ा। जाइ छी जल्दीसँ फेक दै लए, भोरसँ बढ़िआँ रहतै। पाहुन या पाहुन, ससुर हमर जागि गेलै, निकले पड़तै जल्दी से। या हे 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 हे, या कनिया, या कनिया। की बाबूजी? बाहर निकलो, बाहर निकलो। कथी भेलै? चोर लागला? नहीं, जल्दी बाहर निकल। के नहीं है चोर? पाहुन भागल जाए, पाहुन भागल जाए। बुझियौ, आ कोनो बात कहले पाहुन के, हे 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 हे, पाहुन, पाहुन, बुझियौ यौ, राति के बिदागरी नहीं होतै, काल्हि खिना जे 3 बजे बिदागरी होत अहाँके। बाबूजी, हम जा नहि रहल छी, हम आबि रहल छी फेर। बुझियौ, कतऽ राति कतऽ जाइ छी अनजान जगह की आँय? भेला कथी लए नहि। पैसा भेला चल करै छह चलू अंगना बाबूजी आबै छी। बता आबै भऽ छी। गेली हँ बात बुझै के कोशिश बुझियौ करियौ। चोरबा नाही तऽ जे है ई तसला मे के दुनू बान्हि लेलकै हन आ भागल जाइ छलै कम बाबूजी बात किछु नहि, कन कनी आबि रहल छी। ला तसला ला। ओ। तसला ला। बाबूजी छोड़थिन ना, छोड़थिन ना। नहीं, नहीं, देखू ना मान जिद नहीं करू, काल खिना बिदागरी हो। बाबूजी हम आबै छियनि फेर दोबारा। नहीं नहीं, एहन बात बाबूजी, एहन बात बाबूजी, नहीं हो। बाबूजी। अरे बा नमहान तऽ कढ़ी लऽ कऽ भागल छलै तसला में। आँय कोरी कहाँ बनेलिए जे लेके जतै का? तऽ ई कथी है? कथी हम के देखथि ना कथी है का? आहि रे तोरी में बुझियौ बुझियौ। बनी सब भंडा फूटि जेतै, सब भंडा फूटि गेलै, बाप रे। रोको तऽ देखे दिया, चेक कर दिया। आंग, बाप रे बाप, राम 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 सीता राम सीता राम सीता राम। कथी है बाबू? ये ई तऽ हगल है का हगल? हगल है। हाइक देलकै हँ? हाँ। एमे के हक देलकै या का? तोरी बनी भंडा फूटि गेलै, हम कहै छलियै भंडा फूटि जेतै। देखा देखा ई जे घर घर गाना मार के घुसियल होता पौटा टी लग। आय केना घुसियल है हाय का सोखे साखे। आय या या ना मार या करै छी अहाँ, या करै छी बुझक त ओ भात करे वाला तसला में भात करे तसला में ना कहे कि देलकै। आय किया एना काज केलियै अहाँ, एना काज किया केलियै? बाबूजी। हाँ। बाबूजी, बाबूजी। आय बाजू ना, बाजू ना, की कहै छी बाबूजी? बाबूजी कहलियनि रातिमे ई भेलै हाँ कि गेल छलनि सरोजनी जी हमरा कहै लए खाना खा लू। हाँ। लेकिन हम खाना नहि खेलियै, भूखले सुति रहलियै। अधरिया अधरतिया में हाँ हाँ जाके भूख लागि गेलै हमरा बड़ जोर। फेर खाना खोजे लए एलियै तऽ खाना सब नहि छलै। बुझियौ रातिमे नहि खेने रहियै से? नहि। तकर बाद की भेलै? तकर बाद कतेक खोजलियै, तकर बाद चूड़ा मिललै पन्नीमे बान्हल। हाँ। आ उएह चूड़ा खेलियै ने, पेटमे गड़े लगलै खूब। बाप आ रे उएह बाप। चूड़ा हरहरा देलक पेट के। केना ने हर हरात अरे ओहि चूड़ा में जे लम्हान मूसा छलै मरल, एक सप्ताह के सूखा कटायल मूसा मूसा। छलै के चूड़ा में, आ से खा लेलियै। मूसा तऽ कथी लए घर में राखि देलक, चूड़ा हटा देत रहे ना। तें दुआरे ने यहाँ के पेट खराब भऽ गेल। बुझियौ। आँय, बुझियौ बुझियौ, आ यहाँ के कोन छेचा बिछा ये तसला में यहाँ हाकि देलियै का, यहाँ में खाना बनै है दी का। बाबूजी ई बात ई भेलै कि हम सोचलियै कि राति बिराति कतऽ जाउ। हाँ। इनका उठबै ला कोशिश केलियै, लेकिन हमरा लज्जा लागल, ताहिके चलते नहि उठेलै। तहाँ देखছি में हक देबे पाहुन, ई कोना के छिछा बिता अहाँके उठाबे के चाहिए, हम बाहरे में सुतल छलियै। तऽ छलै तऽ हमरा केला नहि उठेलियै? हम कहलियै सुतल छलियै तऽ। ससुर जी के कोना उठैयै, ओहि दुआरे। ई तऽ तऽ कम से बाबू कम अहाँ छलखिन। हमरा जगैती रहे ना। एने एने नमहान के लोग घर हगना कहै है, बुझलियै कि ना बुझलियै? आ सएह यहाँ छिका, आ पूरा सएह यहाँ पूरा छी। पूरा लागि गेलै। अहीं के लागल, हमरा देखो टांग हमरा पर देखो तऽ लागल। पूरा टांग पर लागि गेल, पूरा घुना देलियै अहाँ घर के, घिना देलियै का। बाबूजी पंचुओ नहि केलियै। अहाँ तऽ लम्हान छी, तें दुआरे हमरा जे है। बाबूजी देखै छथिन हाथ में लगा कऽ सुंघलखिन देखथिन। कुछ नहि कहि पबै छी का, कुछ नहि कहि पबै छी। जल्दी कहू जल्दी कहू, कनिया पानि दियौ ओकरा, पंचुआ कर थके। जाइ छी। पानि दियौ, ले जाओ कल पर। चल तू। बाप रे बाप, दाइ तू जो तू जो आ तू हाथ पैर पर छिटका पड़ गेलो। हाँ धोगा जो धोगा। ठीक है। देखलिए दर्शक बंधु अपने सब, देखलिए हमर नमहनमा के हाँ छिछा बिछा के आन छलै। साँझे कहलकै हमर पुतहु जे नमहन खा लेथिन खा लेथिन। आ से कहलकै नहि खायब। आ रातिमे उठि कऽ बौआइ छलै खाना खाय लए, आ खाना नहि मिले तऽ चूड़ा फाँकि देलकै, आ ताहि दुआरे पेट खराब भऽ गेलै, बुझलियै? आ पेट खराब भेलाके बाद झाड़ा लगतै तऽ उठाबैके चाही ने आदमीके, आ से नहि उठेलकै, आ तसलामे बुझो झाड़ा फिर देलकै का, आ सोखे साखे तसला उठा के जाइ छलै फेकै लए, बुझलियै? आ हमरा बुझलै कि नमहान भागल जाइ है का। उएह दरमियान देखियौ तसला खसलै आ पूरा अंगना के घिना देलकै, पूरा अंगना के, बुझियौ तऽ एनो नमहान होइ है का।